कहि दैया गए के माथा चक्रियाए लागल। ओते बढ़िया से तैयारी भेली आ कथी भऽ गेलै हमरा। माय, हाँ। अभी तक नहीं गेलखिन, बैसले छथिन। दूर की कहै छा, तैयारी भेली आ बढ़िया से जायब सामान टपवला आ देखै छा माथा में चक्कर देबऽ लागल, हमरा नहीं होते गेल। माय, हिनका तो जोर जका बुझाय। हाँ, बोखार लगैया, देह हाथ दुखाइया। एना कर न। हाँ। छोड़ दहा आई सामान तामान कथी लाबेगा, वह पुरनका के बेचबे, बाजार चल जिया। ए माय, कैलो छोड़बे, हम छी ना, हम लाबि लेबै ना। तोरा बुते नहीं होता, बॉर्डर टपबऽ पड़ी तर जोर से दौड़ पड़े होता। कैले नहीं हेतै माय, ये अहाँ जोरे जोरे जाइ छली ना। हाँ। त नहीं होतै, पैसा दू हम जाइ छी। अच्छा ठीक है, बोरा सब धरा। हो। बोरा धरा, हमरा नहीं होती। कह दिया ओकरा 500 रुपया बाकी रहे से कटा दिह आ जते सामान है सब कैस लिहा यार, 2000 उधारी क कह से अपने फोन कर देथिन हमर। त ठीक है, ठीक है, हम फोन कर दे, कहबै जे नहीं जे देते तऽ हमर फेर बिजनेस चौपट भऽ जाए। ला 10,000 रुपया। माय, हम जाइ छी दवाई खा लब। जा जुगता के काम करिहा आ 2000 उधारी क कह कह हमर माय कहलक। आ होतै। साइकिल वाला, साइकिल ओहि है, साइकिल लगा जा। चाबी ए साइकिल चाबी ओही में है त जल्दी से जाइया, डर भर नहीं करिया आ कुछ हिरिंग भिरिंग कोई करता तो हमरा फोन करिया। जंगल झाड़ तोरा बुझाई हो, शॉर्टकट रहता है, शॉर्टकट रहता है, तुरंते चल जाओ। चल, ओते दिमाग नहीं लगो। चल बेटा। क्या सोचा छो देखला हे, निकाल ली की की करिया। यो दो दियो ना, यो दो दियो ना। हे बेसी बात, बेसी बात भी है हट एकदम होगी बात। हट, चल को चल कर हाथ हे तार मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, जल्दी निकाल, निकाल ले। हे तोरा के बात कर, तार निकाल भी की कत करियो, फेंक दिया। चल जाओ, निकाल मत तार, निकाल मत, तेल लट लगाओ। हे चल, मंगलसूत्र खोल। नहीं, हम नहीं देबे। मंगलसूत्र खोल भी गया। नहीं देबै। काट दबो के। चल मंगलसूत्र खोल जल्दी, चल ला ला। हे कान में का चांदी हो कि चल हा। चल हा, चल हा, चल छोड़। ए सार कथी तुम मुझे पैसा निकाल, पैसा निकाल सार कह के पैसा नहीं ला। चल उठ, उठ सारे ये भाई निकाल निकाल निकाल। ये कना कना सब कुछ लूट के भाग गए। एकटा बात हमरा कह, कते घूस खैने छी से ई पेट उगल हो? नहीं मैडम यार, खा पी लै छी तऽ बढ़ि जाइ छै, अब की करियै? पुलिस के शरीर एहन रहे है कि फिजिकल एक्सरसाइज करते फिट रहते, से पुलिस भेलै। आ मैडम छोड़ू ना, नौकरी भऽ गेल छै ने, आ बुढ़ारी में कते हम एक्सरसाइज करियै? एकटा बात कही तऽ। हाँ मैडम। तू अपना आँखि से अपन एड़ी देख सकै छै? मैडम कैला बेइज्जती करै छियै, नहीं देखै छियै। तू ना एक नंबर के निकम्मा छै। जी मैडम जी जी। एक नंबर के बेहुदा छै। हाँ जी मैडम जी जी। है कथी जी जी लगेने छै, सीधा खड़ा। जी। तोरा तो नीक से सैल्यूटो मारे नहीं आवे। ए, सैल्यूट? हाँ, मार अबे है की? मार। लेकिन कनिका दिक्कत है, चेन टूटक के डर छै मैडम। भगवान, तोरा पुलिस में के भर्ती करेल को से कही ना हमरा। तहिया एहन थोड़ी रहिए, मुखिया जी के आशीर्वाद छै। हम जे कहूँ इंस्पेक्टर बनि जतियै ने तऽ एकरा हम ए जी सर। नीक से ड्यूटी कर। जी सर। चुप जी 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 की। जी सर। देख उमर। जी सर। ए ई गमछा तमछा काल्हि से लऽ कऽ नहि अबियै। बढ़िया तेल जी। जी सर। फिर नहीं सर। सीधा रह, सैल्यूट मार। ई कोन सैल्यूट छै गे? यह सीखने छी सर। नहीं छै मार। ए, कत्ता रौबा सपना देखै छलियै। अरे सपनो छलै तऽ कते बढ़िया रहै, आरो कनी देर रहि जतियै। नहीं एलो कोई आ रहले बुझाइया। ध्यान से देखना बेवकूफ, ध्यान से देख। नमस्कार मैडम, कहलिए एगो बात कह के चले। बोल, की बात बोल। ए, ए, अपन अपन जगह पर देखो मत। खाली यहाँ सब रोडे पर ड्यूटी करबै? तो कत करी आसमान पर? गाछी में से हम दुनू प्राणी अबैत रहली। हाँ। पैसा कौड़ी सब छीन लेलक। कहिया? परसू कुमार। ए, परसू के छलै ड्यूटी में? हम स्वयं छलियै मैडम। तो हम कत गेल छलियै? अहाँ हमरा की पता अहाँके। ए बोल, कत गेल छलियै हम? आ मैडम, अहाँ खाना खाइ लए गेलियै, हम ड्यूटी में रहियै, तऽ एहि दने एबे नहि करै तऽ हम देखबै केना कऽ? ओकरा गाछी में जाके ड्यूटी कऽ दियै। ए, तोरा रोड एते बड़का सरकार बनेने, तो रोड से जेबे ना कि गाछ वृक्ष से जेबे? नहीं मैडम, रोड दऽ के जाइत रहै छी तऽ ई सब रही हमरा परेशान करैत। के? ए, हाँ, परेशान कर छी? नहीं मैडम, देखियौ हम ईमानदार आदमी छी। अच्छा। 2-4 रुपया जे देलक लेली आ छोड़ि देली। भगवान बेवकूफ कहेगा तोरा, हम कथी करियौ? अखन तो हमरा शंका लगे, तू केना पुलिस में भर्ती भ गेल की जान गेलिए? मुखिया जी के आशीर्वाद रहे। तू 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 जो, तू जो, तू जो। होते हम मैडम। देखबै आइ के बाद ओना को कुछ नहीं। होते। तू जो। जल्दिए पता लगायब। हाँ, जल्दी पता लगा लेबै के सब डकैत के। नहीं पता लगा। ए मैडम, कोन बड़का हरी बात छै? अरे जते एरिया के चोर डकैत छै सब हमर पार्टनर छै, उठ बैठैत रहै छै। तऽ रे, नाक कैला कटबै छै रे? अब कते ई बेइज्जती होबे? चुपचाप पता लगो, हम खाना खाले जाइ छी। बुझलिही? हेतै मैडम। हिना मीना एमर उमर कुछो नहीं करिहे। जी। आ जे अबै तकरा बढ़िया से जाय दिए आ जी। सामान सब चेक करिहे। जी, हेतै। हे भगवान, की जानी कहिया के ट्रांसफर हेतै। नाक में दम कऽ के धऽ दै छै, ने अपने खाही ने ककरो खा दे, गरीब बना के राखि देत हमरा। एगो जे रही बेंगबा, एतऽ 10 रुपया मांगै छी तऽ दै लए एकदम भारी लगै छै, आ गाछी दने गेलै भने लुटलकै, जो आब चांदी आ सोना वाला बनै छै। बुझाइ एहे कारण से बुढ़िया के तबियत खराब भऽ गेलै। ठंडा कते लगे है। अच्छा, बुढ़िया के कहबै 5-6 दिना काम छोड़ि देथिन, जान रहतै तऽ फेर कमा के खेबै, न तऽ मरि जेबै जाड़मे हम। ऐ, ये माय गे, सरदुआ कतऽ से चलि गेलै? ऐ, तोरा बुझै छौ कि जाड़ में हम सब सुतल रहबै? की सब हो देखा, एहिमे की है? सर, फूटे वाला सामान है, एना लट्ठी लऽ के नहीं पीटू ना। अरे हमरा लट्ठी चाहिए, फूटा वाला नहीं। हे फूटि जेतै, हे सर, फूटि जेतै। घर के सामान सब है और किछो नहीं है। चुप, मिला के बात कर, निकाल। मिला के कोई बात करू? बचा हे शांति भी नहीं, उतार सब। ये दैया तो घर के सामान है, तो कल खोलू या कल हम पैसा अहाँ के दू। ए चुप, साइड जो जाते जोर से बोले जी। सुनो, साई के हम कोढ़ी फुटा देबै सरदुआ के। कथी कहलियै? कहाँ किछो। आ चल पाइ निकाल। ई अहाँके नियम से बेसी सामान लऽ कऽ अहाँ जा रहल छियै, ओना नहि होतै। क्या रुपया? 500 रुपया ला। 500? जल्दी कर। लू। चल साइकिल लगा, स्टैंड लगा। आप देली तो पैसा। ए पैसा देलही? ए चश्मो के व्यापारी करै छी। लगा साइकिल, स्टैंड लगा, चल कान पकड़, पकड़। क्या बाजी सर? 20 मिनट कान पकड़ के उठ बैठ कर। 20 बाजी? कर ना, सबटा रख लेब अभी, सब सीट भऽ जेतौ। बैठ। कान झाँपल ए है बैठ। सर। गेड़ी, उठ उठ, फिर अभी ए बंटी, उठ बैठ कर। हे सर, हे कुछो कहू लेकिन हमरा बंठी नहीं कहू। निकल दो। काल्हि छै रास्ता देने एला ने तऽ मारते मारते हम की बुझै छै, मामूली आदमी छियै। मन नहि करे खाना बनबऽ के। गेलै एक भोरे, कते टाइम लागि गेलै, भात तऽ उतारि देलियै, अभी तरकारी ने कहाँ कुछो है। जाइ छियै बाड़ी ने से सागे तोड़ि कऽ कहुना कऽ दै छियै। आब करबै कथी? ओहो तऽ कामे करै। कथी भेल? कथी भेल? पुलिस सामान छीन लेने चलेगा। गय दैया, कोन पुलिस है? आ, ये करियकबा बंठबा पुलिस। गय दैया, वो बेंगवा, ओकरा हम जब सब दिना ढौआ दै छै तब हमरा ई आदमी के घेरा वाला उ के है? हम छलियै ने तऽ चीर दितियै हम। सेठ, बात ने my, 500 रुपया लालल का, कान पकड़ के उठक बैठक करल के। गई दैया, गई दैया, गई पुलिसवा सबके कथी है? जब ओकरा बेर बेर पर अबैया घूस लेबऽ ला कुत्ता जकाँ आगा पाछा करैया, आ हम नहि गेलियै तऽ हमरा पुतहुआ के उठा बैसा केलकै ओ। My बेटा, बात नहीं कहै छल हम तोहर साँचो, बहुते बेइज्जती केलक हमर। अच्छा ठीक है, तो अखनी बर्दाश्त कर, काम काज कर। ओकरा हम नौकरी से ने खाली करैली पुलिसवा के, तऽ फेर हमरा नाम कलकतिया वाली ने हमरा चिन्हलक कहाँ, बुझलह? साइकिल में झोरा छै, लऽ के आबै छी। लऽ कऽ आबा। एकरा कते फोंक उठि गेलैया एकरा। एतबे सामान के घेरा वाला या बात देखै छी हमरा जाइते मात्र घोड़ा जकाँ ठहरे ठहरे एते ठंडा में सुति रहले। अरे भाई, आय, अपना और के कोई कहते गुंडा फरस छिए? ए, के कहते गुंडा रे? अपना और हीरो जेहन लगै छी। हाँ, ए, कैला कि अपना और कोनो सामान है तो के कहते गुंडा फरस है? उहे त।